चलू आबि देले हमर धोल इएह तिये चलू दे अब बियाह कऽ लेलियै तऽ की तलबै रहबै तऽ इएह आइए। करबै हँ कोन कोन है आगे घर में तोय नहि छै सब कहलू ने बियाह उपालऽ गेल तऽ अकेले हम छलियै ओतऽ गाछ लगबै के बात करै तो छी मुंह घारे रखिए कि झाँप लिए दालि लिअ नहि छै तोय ठीक छै चल चलू बंद नहीं आबि देलियै हमर रूम इएह छियै हमर रूम अच्छा हँ बंद नहीं किया ठीक छै ने हाँ अहाँ बैठू आराम करू हम तुरंत कपड़ा चेंज कऽ लै छी हाँ कर लिया हम वही सब खोल लिए माला उतारि लिअ लिए रख दिए लाउ बड़ा थाकि गेल छलियै ने आराम चली धूल किया भर देती है कहलिए कि हाँ कहीं हटिए के बैसू ना से दिया एक ठाम बैसे वाला समय एखन नहीं छै तो बिया तिया तेरी एक ठमा बेचे वाला नहीं देले सब स्टेंट बना के रखबै तहन ना डिस्टेंस हाँ आज हमने बाल बाल के जब लॉकडाउन में बियाह नहीं करू तो पंडित के लऽ तब पुत के लऽ के आबि गेलियै अखन डिस्टेंस बना के रखिए हाँ सुनू ने आइ तो आग लाते अपना बोलते आइ तो आग लात मना लिया काल्हि से डिस्टेंस रहबै एहन नहीं होइ छै सुनू ना हाँ आइ तऽ अब ये उमर घोष के बैसू ना से दिया कहलिए ना दूरी ये- बना के राखू इएह दुआरे बियाह तऽ लिए दूरिये बना के लगेले बियाह भऽ गेलै ना हाँ तऽ सुहाग रात तऽ कहियो ने कहियो मनेबे टा करबै अखन ना हाँ स्टेज बना के रखबै ना हाँ हे हे दूरी बना के जे राखब तऽ दुनू आदमी स्वच्छ रहबै की हम पुलिस के फोन कलिए तऽ बियाह नहीं तले देलिए तऽ पुलिस हमरा कही देले जे तू बियाह तो ले अथी कऽ ले अगर हम पुलिस के फोन करबै कि हम तोहर बियाह कऽ ले लेकिन डिस्टेंस नहीं अथी करऽ दैते पुलिस के फोन करबै तऽ तलबै नहि पुलिस के फोन जब बियाह नहीं कर अथी करे के रहे तकर बाद खूब हमरा डराबै तऽ अगर त्याग लात मनमे के जे डिस्टेंस तऽ दूली तऽ ई कथी हेतै जाउ नीक जगह बाथरूम में ने एतऽ से हँ हाथ धोआ वाला की अबै छै इएह ले बियाह के लिए डिटॉल सेवनल आ सैनिटाइजर ए हाथ धो ली नीक जगह ठीक छै आबू धो के आबू तऽ अरे बाप रे धो के जल्दी आबू तुरंत आबै छी हाँ बियाह तऽ भऽ गेलै लॉकडाउन मे केलियै की भऽ गेलै दूरी बना के रखै छियै घरो वाला हमर सेफ रहतै हमहूँ सेफ रहबै सुहाग रात आइ ने काल तऽ होबे टा करतै की ये नहि सुनै छी ये आबि देलियै बाप रे बाथरूम में जे घुसलखिन से बुझाइ छै जेना कि भरि दिन बाथरूम लिअ। में सुरक्षा कवच ई लिअ हाँ ई तऽ हमर छी ने हाँ हम लगा लेलियै हाँ ई हाथ में लिअ लाबू भगले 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 अब लोग अब अहाँ सब कुछ कऽ सकै छियै सुहाग रात हनीमून देह तेह सब बना सकै छियै सुहाग रात हाँ घुसकू ने उम्हर खाना ताना तऽ खेने छी की हाँ आराम चलबै आ आराम चलबै कतऽ एतऽ अखन दूरी बना के रखब ना हाँ तऽ बाद में बड आनंद भेटत आ अखन कनि के लापरवाही के चलते दुनू कोई मुसीबत के सामना करे पड़त दुनू कोई के हमहूँ लगा लै छी की कहलहुँ की नींद अबैया तऽ नींद नहि आबै छै रुकू अहाँके अच्छा बिछाना एते दूर तऽ साइकिल चलवा के लोलियै तकर बाद अहाँ घर में सुतऽ नहि दै छियै तऽ नींद नहि होतै ना सुता देब की हम सुतै छी ए ए रुकू रुकू ना ए हाँ रुकू ए हाँ इम्हर आबू सुतू हम अपने धोल में हमर पलंग पर नहीं पर सुतबै हाँ सुतू ना ये सुतू ना हम पुलिस जी के फोन करै छियै लोको आ तक ना पुलिस के धमकी दै छलै हम पुलिस जी के फोन करै छियै पुलिस के फोन कर छियै हाँ किया सुत रहो हेलो सुत के जो उठाओ हाँ जखन जखन उठब इलाका के हाथ धो ले रख लू हम सुतै छी ठीक छै खाना खाइ खाना उना खेले तब हाथ बोलबै नहीं 10 मिनट 15 मिनट 5 मिनट जितना टाइम भेटत ना तखन तखन हाथ धोइत रहबै से पुलिस के फोन करे ते पुलिस के आइ हम पुलिस के फोन करबै। अहाँ में तऽ दाँते छलै अखन तक तू हमरा ती तलै दे बतबै छै पुलिस के लोक। पुलिस के क्या बतबै छियै? रुकू न बतबै छी। हेलो पुलिस दी नमस्कार। नमस्कार। कौन है रे? तुनु ना। हाँ। हम ओहि दिन ते फोन तेने रहूं, देखो थोली हमरा जबरदस्ती बिया त लेते। अरे तू बगले ला बोल रहा है? हाँ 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 हाँ। क्या रहा बगले ला बोलो। तुनु ना हम बिया तो लेलक जबरदस्ती हमरा ते, लेकिन तो आग लात नहीं मनवा दैया। तो सुहागरात नहीं बनाने दे रहा तो क्या करे हम? करे सुहागरात मनाने का आवे लिए हम आवे हो देखो कहाँ कहाँ से बकले लहा फोन करते रहता है। शादी कर लिया, सुहागरात नहीं मनाने दे रहा है। नहीं तो मनाओ, जैसे भी हो मनाओ। तुम्हारा बहुरिया है तो तू न मनाएगा सुहागरात है। तो हम बकले लकले लाल भाई देखो साला। पुलिस जी आप कहते आइएगा मनाने के लिए, हम भी आके तो हम न मनाएंगे। ये भी पुलिस तो ऐसा ही है बस। ये क्या हल्ला कर जी सुतू ना। दे दियो ना सुनो ना, अगर दिया बहिष्कार करवाते ना तो चीन के सामान के करू बहिष्कार, अपना आदमी के क्या करबे बहिष्कार से कहू। चीन के कोनो चीज नहीं यूज करवा के हम चीनी नहीं ना छियै। महामारी छै, बीमारी छै कोरोना। नहीं अहाँ के बहिष्कारे करवा के तो चीन के सामान के करू ना, मोबाइल चलाऊ ने कोनो ओकरा अथी करू। ठीक है, वो सब धीरे धीरे बंद हो जाता है, लेकिन ई महामारी बीमारी तो हटा दिया। ठीक तहने ना हम दुनू सेफ रहब। हाँ तो तकरा बाद सुनू ना, हम दुनू सुहागरात मनायल हनीमून पर जाए, तकरा बाद हमरा सबके जोरे जोरे बेटा हेतै की। अहाँ तो है कि तो लिए हम साइड में सुत रहे की। हाँ सुत रहो। चल लोकल डिस्टेंसिंग हम पालन करे छियै। हाँ करे के चाही, सुत रहू। Good night. Good night. दुनू पैदा नहीं बियाह तो एक तो जबरदस्ती हमरा तो बियाह केलक, लेकिन दोनों पैदा नहीं भेलै बियाह तो वो अलग सुतेते हम अलग सुतेती। तो तू अगर ये सुति गेलै जब बियाह के लिए तो थोले थोलबै, तोहार लात मन मना के थोलबै। ई तऽ हेतै लॉकडाउन में बियाह नहीं तलू मानलत नहीं, हमहूँ लॉकडाउन में तोहार लात बना के रहबै। पूरा नींद कौन कौन आइया आ की कर छियै? नींद नहीं ले तो तो दे दिए टूटे ले। आ के कनी चलियन की दूरी दूरी बना के रखू। हां तो हम बहुत बल काट लेते, हम दूरी बना लेती तेज वाला तो आबि गेल टूटे ले। ए भगवान, ई मुड़ी मत के मोल होइए की एते बढ़िया से हाथ पे धोआ के अहाँ के सुतले छलियै, मास्क उस ले आके। ठीक से जाय जे बाले में सुतबै तू तू घर में हम ई जाय की बात लिया। डिस्टेंस बनाना इतना जरूरी भ गेल छै। लिया आई आई सैनिटाइजर अपने लगलक, हम जाय की बाले में सुतै ले। आजा। कोरोना भर हमरा से रुसले रह तैयो चलते। ई महामारी छै, बड़का बीमारी छै, हमर घरो वाला चपेट में चलि आयत तऽ हमहूँ चलि आयब। ओहिसे अच्छा छै कि रुसले नहि रहतै, रुसले रहतै कोनो दिक्कत नहि छै। सुत रह जाउ मतलब। नमस्कार दर्शक बीन, हम पूजा जनकपुर वाली उपस्थित भ चुकल छी अपने सबके समक्ष यूट्यूब चैनल मिथिला डॉन पर। और जँ मिथिला डॉन चैनल के वीडियो सब यदि नीक लागैए तऽ प्लीज दर्शक बीन चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू और घंटी के निशान के सेहो दबाबी। हस धन्यवाद।